जय मिथिला। मिथिला किचन में अपने सबके स्वागत अछि। आइ बनाबऽ जा रहल छी अरकंच डाँट के तरकारी, यानी कि कच्चू के डाँट के तरकारी बनाबै लए जा रहल छी। अरबी डंठल के तरकारी बड़ स्वदगर होइ छै। एकरा कतौ कतौ चरचरी सेहो कहल जाइ छै तरकारी के। एहिमे कतौ रस देल जाइ छै और कतौ रस नहियो दऽ कऽ खाली मसाला दऽ कऽ सूखा कऽ कऽ एकरा बनायल जाइ छै। तऽ जे अरकंचमे बेसी कब कब नहि रहै छै, जेना दुधिया कंच भेल, अरबीवला कंच भेल, कंच बहुत प्रकारके होइ छै। ई कंचके डाँटके तरकारी बड़ स्वदगर होइ छै। खास कऽ कऽ बंगालमे एकरा बहुत तरहके तरीकासँ बनायल जाइ छै। एहिमे माछो दऽ कऽ बनाबै छै, छोटकी माछ दऽ कऽ सेहो बनबै छै। कंच डाँटके तरकारी बनाबैके लेल एकरा चरचरी कहल जाइ छै बंगालमे। तऽ एकरा हम पहिले छील लेब। ई बहुत आसानीसँ छिला जाइ छै, जेना अपना सब सोहिजन छिलै छियै तहिना कऽ छील लेबै, बहुत आसानीसँ छिला जायत। एकरा टुकड़ी टुकड़ी काटि कऽ पानिमे दऽ देबाक छै। तऽ अहिना जते छलै तते हम बढ़िआँसँ एकरा छील लेलहुँ हेँ आ छील कऽ एकरा हमसब काटि लेने छी। एकरा खूब बढ़िआँसँ धो लेने छी, 2 पानिसँ धो लेलहुँ हेँ। आओर एहिमे जे मोटकावला सब जे हेतै तकरा बीचमे चीरा कऽ कऽ ओकरा पातर कऽ लेबै, एक रङ्गके भऽ जायत, किया तऽ सब रङ्गके डाँट छलै। इम्हर हम लोहिया चढ़ा देलहुँ हेँ, जाहिमे 3-4 चम्मच हम सरिसोके तेल देलहुँ, हाफ चम्मच 5 फोरन आ सूखल लाल मिर्च देलहुँ हेँ। सूखल लाल मिरचाइके जगहमे अहाँ हरियर मिरचाइ सेहो दऽ सकै छियै, यदि कम करू खाइत हैब तऽ नहियो देबै। एकरा एक बेर बढ़िआँसँ भूजि लेलियै यऽ। एहिमे देलाके साथमे कनि जे धोने छलियै सेहो पानि रहै छै, आओर किछु कंचके डाँटमे अपन किछु पानि रहै छै, मने पानि छोड़ै छै ई, तऽ ओ पानिके कनि काल हम भुजलहुँ। तकर बाद जे छै एकटा लहसुन आ एकटा प्याजके हम पीस लेने छलहुँ हेँ, छील कऽ बढ़िआँसँ पीस लेने छलहुँ हेँ। पीस कऽ नहियो देबै तऽ काटिओ कऽ दऽ सकै छियै। एहिमे हाफ चम्मच हम हरदि दऽ देलहुँ हेँ, हाफ चम्मचसँ बेसी हम नून देलहुँ हेँ, हाफ चम्मच लाल मिर्च पाउडर देलहुँ हेँ, घरके कूटल धनिया आओर घरके कूटल काला तोरी लेने छी, काला सरिसो जकरा कहै छै, तऽ हम से लेने छी, ओ हम कुटि कऽ देलहुँ हेँ। तऽ 1 चम्मच हम काला तोरी देलहुँ हेँ कुटि कऽ आओर 1 चम्मच धनीके गुड़ा। एकरा खूब बढ़िआँसँ भुजबै आओर भुजलाके बादमे आँचके हम मीडियम कऽ देबै। पूरा तरकारी हम मीडियम आँचपर बनेबै, जाहिसँ कि मसाला बढ़िआँसँ भुजाय आओर ओही सङ्गे कंचके डाँट जे छै से गलि जाय। ई बहुत जल्दी गलि जाइ छै, जाबे कंचके डाँट गलत ताबे मसालो खूब बढ़िआँसँ एही सङ्गे सङ्गे भुजा जायत। तऽ आँचके तेज नहि राखब, मीडियम आँचपर खूब बढ़िआँसँ अपना सबके 1 मिनट झाँपि कऽ भुजनाइ छै। तऽ 1 मिनट भुजिते भुजिते ई खूब बढ़िआँसँ मसाला ओहिमेसँ तेल छोड़ऽ लागल हँ आओर एकरा चलबिते भुजबै आर 2 मिनट। तऽ ई बढ़िआँसँ सिद्ध भऽ गेल अछि। तऽ एकरामे अगर चाही तऽ अहाँ सूखो राखि सकै छियै, आ नहि तऽ एहिमे अहाँ जतेक पानिके आवश्यकता अइ, बेसी झोरगर नहि बनायब, कनि लदबदे। हम एहिमे आधा बाटी पानि देबै। आधा बाटी पानि देलासँ ई मसाला खूब मिललवला भऽ जायत। तऽ ई बड़ नीक स्वाद आबै छै, एहन तरकारी खाइमे बड़ नीक लागै छै। ओना बेसी जे बनाबै छै तऽ एहिमे पानि नहि देल जाइ छै, बस मसाला भुजलाके बाद तरकारी तैयार भऽ जाइ छै। यदि कब कब लागए, एना तऽ ई हम जे बनेलहुँ ताहिमे कब कब नहि छै, अरबी पातके जे कंच होइ छै ओकर डाँट छै, एहिमे कंच बेसी कब कब नहि होइ छै। लेकिन यदि अहाँ दोसर कंच प्रयोग कऽ रहल छी तऽ ओहिमे ठण्डा भेलाके बादमे आधा नेबो गाड़ि सकै छी, चाहे 1-2 आमिल अहाँ एहिमे दऽ सकै छी। तरकारी बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। ई तरकारी भात सङ्गे बड़ स्वदगर लगै छै। तऽ अहूँ सब कंचके डाँटके तरकारी एहि तरहसँ बनाउ आओर केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब, आ नीक लागल तऽ वीडियोके शेयर अवश्य करब। यूट्यूब चैनल मिथिला किचनके अहाँ सब शेयर अवश्य करब आओर सब्सक्राइब तऽ जरूर करब। धन्यवाद अहाँ सबके।